लागै छी अहाँ सबके, स्वागत अछि हमर चैनल पर। तऽ आइ छै वेडिंग के दिन। तऽ हाय हाय। आओर अहाँ सब वीडियो पूरा देखब, कियाकि लास्टमे हम अहाँ सबके देखायब एक स्पेशल गेस्टके, जकरा अहाँ सब जानिते हेबै। बाहर मम्मी सब अन्दर बात कऽ रहल छथिन, तऽ हम सोचलहुँ कि व्लॉग बनबैत रह जाइ। एकर बाद हम होटल पहुँच गेल रहौँ। तऽ हमसब बहुत जल्दी पहुँच गेल रहियै, तऽ हम सोचलहुँ जल्दी जल्दी वीडियो बना लै छी, वरना फेर भीड़ भऽ जेतै तऽ वीडियो नहि बना पेबै। तऽ देखियौ, एकर बाद हम बहुत चीज खेने रहियै। सबसँ पहिले तऽ कोक पीने रहियै, अहाँ देखने हेबै। फेर एतऽ हम अहाँ सबके वर्णमालाके स्टेज देखा देलहुँ आओर एतऽ ने भाई 360 डिग्रीवला कैमरा पर रहै, तऽ हम सोचलहुँ ओहो दिखा दै छी। फेर हमसब खेने रहियै फ्रूट चाट आओर फेर खेलियै हमसब आइसक्रीम। एकर बाद फेर हम खेलियै इडली आओर फेर खेलियै हमसब मोमोज। आओर एकर बाद फेर मेन कोर्समे बहुत सबटा चीज जे हमरा नाम नहि याद अछि। फेर ओकर बाद भेल रहै ब्राइडके एंट्री, ओकरो हम वीडियो देखा देलहुँ। आओर वीडियो तऽ आब हम अहाँ सबके देखायब स्पेशल गेस्टके, जकर बारेमे हम अहाँ सबके बतेने। अहाँ सबके बुझल अछि कि हम अपन बहिनके शादीमे आयल रहियै, तऽ ओतऽ हम श्वेता जी से भेटल छी। हेलो, बहुत प्यारी बच्ची है, बहुत प्यारी बच्ची। आप लोग इनके चैनल को, चैनल है आपका यूट्यूब पे, चैनल को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए, शेयर कीजिए। अहाँ सब तऽ बुझे गेल हेबै, ई छथिन फेमस यूट्यूबर श्वेता सोना। एकर संगे हम फोटो घिचने रहौँ, तऽ अहाँके ओहो देखा देलहुँ। एकर बाद भेलै ओ रस्म जाहिमे दूल्हाके नाक पकड़िके लऽ जायल जाइ छै, ओएह वाला रस्म। अच्छा, अहाँ सब बताउ कि नैना जोगिनमे जे बैठल छथिन, मतलब ब्राइडके साथ साथ, ओ के छथिन? अहाँ सब बताउ। अच्छा, फेर ओकर बाद फेर भेलै, मतलब नैना जोगिनसँ पहिले भेल रहै पैर धोल गेल रहै दूल्हा जीके दूधसँ आओर एकर बाद फेर भेल रहै परिछन। तऽ पूरा दिन, पूरा ब्लॉग तऽ मतलब हम नहि शूट कऽ पेलहुँ सब चीजके रस्म, कियाकि बहुत लम्बा भऽ जेतै आओर ओनाहितो हम पूरा दिन नहि रुकल रहियै, 4 बाजि गेल रहै। तऽ हम अहाँसँ भेटै छी नेक्स्ट ब्लॉगमे या तऽ नेक्स्ट, तब तकके लिए बाय।